मिथिलांचलक नंबर 1 यूट्यूब चैनल मैथिली खुशी अगला वीडियो देखबाक लेल अपने सब लाल बटन दबा के सब्सक्राइब कर दियो। कपड़ा के वही बेर से फीचते फीचते परेशान हो गेली। छूटते नहीं मई। अब कनिया को जी बोल फीचते रहेला फीचते रहेला। ई जहाँ तहाँ भर दिन पहन के घूमित रहे छी। आ देखू ई कथी कथी लागल है। लिपस्टिक लागल ये में, लिपस्टिक बुझाइ छूटबो न कोन। ये। लिपस्टिक हाँ ई ब्लाउज एखन बढ़िया से खींच देबै। ब्लाउजो खींचे के हम एकरा फिर तो स्टाइल लेके लगियो, स्टाइल लेके लगियो। ए? बढ़िया से सफा से खींच आप देबै। कहाँ जाइ छी? हम बाजार जाइ छी कनी। ई, हमहूँ जेबै, हम लगा खींच लै छी। हमहूँ ये चलब। कपड़ा फटतै, रुकू। ना हमहूँ चलब ना, हमहूँ हमर बात सुन। ना बाजार जाइ छी। हमहूँ चलब ना, हमहूँ चलब बाजार। अहाँ बाजार नहीं जाउ, बुझलियै? अहाँ कपड़ा खींच लू। ना हमहूँ बाजार जेबै, बाजार में बहुत लोग रहै है, हमरा देखे के मन करैत रही। बाजार में केला चलू कहू तऽ। ना हम बाजार में जेबै, अखुन आम अबै नया नया आयल है, हम आम सुनू ना, खेबै। अहाँ आमे खबै ना, हम अहाँ ला आम लेने आयब। ना हमरा आमो चाही। आ अहाँ कथी कथी लेबै? उ आम चाही हमरा। आ उ जुलूम जुलूम कथी कहै छै ओकरा? लुची हो। अहाँ कपड़ा खींचू, हम लेने आयब। ना सुनू ना, हमहूँ चलै छी। हमरा हमरा एगो आरो सामान घटल है। कम ना कम कम तब पिता। कथी कहू ना, हमरा लेट भेलै, जा हटू। ना सुनू ना, कथी हमर अंदर पर फाट गेल है। हेतै उहो लेने आयब, हटू। ना सुनू ना, हमरा हमरा ला हाँ। निपुल निपुल मेहंदी ले ले आए। हेतै लेने आयब, खींचू आप कपड़ा, जाइ छी जति भेल, हटू हटू, जाइ छी। सुनू ना, हे भगवान, आब कथी भेल? हमरा ला झिल्ली झिल्ली ले ले आम, झिल्ली। हमरा ला झिल्ली ने रसगुल्ला लेने आयब, बैठू खींचू। ले ले आम रसगुल्ला। हाँ। सुनू ना, कथी? हमरा ला एगो सामान ले ले। कथी? कथी मालूम यो? कहू फोपी फोपी हमरा निमन कुल कुल लगैत रहियो। राति कनि खबै खाना बनबै। हेतै खींचू, लेने आयब। ले ला ना। हाँ। नो नो ले ले आम। यहाँ ला झिल्ली कचरी मुरही रसगुल्ला सब लेने आयब, खींचू ना कपड़ा। हाँ जाइ छी। ना सुनू ना, एगो सामान, हे भगवान, एगो सामान बिछल गेलियो। एमे एमे लिपस्टिक लागल है, ई न छूती है। सुनू ना, ई ई ओहिमे साबुन लगा के घरे घरे ना खींचू ना। ना छूती है, ओहि पर हम छोड़बै छी लिपस्टिक। ई ई ई नहीं छूती है। खींच जाउ। ना नहीं छूती, देखू। अहाँ खींचू, हम अबै छी बाजार से। जाइ छी। यहाँ आब कथी भेल? ना हमरा ला, हमरा ला एगो आरो सामान ले ले आय। कथी? हमरा बैठ के ना, बैठ के बेल्ट ना होय, बेल्ट उ तो हाँ। दाना, एगो दाना किन के आन देम, दाना ओकर दाना देखा लेबै यहाँ जाके हमरा ऑफिस में। डरो लेने आयब, बेल्टो लेने आयब, ठीक? हाँ। आब जाबो। जा। हटू जाइ। ए छोड़ू ना। आब कथी भेल? सुनो, घर में, घर में मच्छर धूप न होय, मच्छर धूप जनकपुर में मच्छर वाला है, एगो मच्छर धूप ले ले आए। हे भगवान, खाना बनबै छी मच्छर कटैत रहैया। आप आप नहीं भेल गा पूरा? आरो कुछो एके बार में बोल। हेतै हेतै, जाओ। जाओ। हाँ जाओ। नहीं कुछो लावे के है ना? ना। हेतै। दिमाग चक्के से जाइ छी। हाँ जाओ। ए सुनू ना, ये आब कथी भेल? कहले ना उ हिलियरका मरचाई ले ले आए, हिलियरका। हे भगवान, बजर खसुआ हिरियर का ने हरियर का। तू उहे तऽ हमहूँ कहै छी हिरियरका ले ले आए। हेतै लेने आयब, एते लेने आयब, जाइ छी आब। आ सुनू ना, सुनू ना, बीगन ले ले आए, बीगन। बीगन? हे भगवान, बैगन के बीगन कहे बजर खसुआ। बैगन बीगन। बैगन बैगन बैगन। आप जाओ। हाँ जाओ। ए सुनू ना, हे भगवान, इलू आब इलू कथी भेल? इलू इलू इल्लू नहीं, अल्लू अल्लू। आलू। पूरा पूरा बाजार के आए खरीद के लाबी। हाँ। अल्ले नहीं आबै छी, जाओ आप। हाँ, जाओ। जाइ छी। सुनू ना, सुनू ना। हे भगवान। सुनू ना। कथी? इल्लू, इल्लू ले ले आए। हे भगवान, अल्लू, ये अल्लू। आलू। हाँ, जाओ। हाँ, जाओ जाओ, ओतने सामान ले लिया। हाँ। सब सामान ले हाँ, ओतने ले लिया। बस। जाइ छी फीचे फीचे। जरा खसपा केहन है सबटा। जाइ छी फीचे अभी। कट हमर कट। हमर कन्या अभी लड़का मिर्चाई लेतो, इल्लू इल्लू लेतो, औली दिल्ली दिल्ली। अरे खूब कमाई, फोपी फोपी फोपियो कमाई गे आज, फोपियो कमाई गे आज।